देख रहल छै लिस्ट, बस एहि लिस्ट से सबके कॉल कऽ कऽ यह 3 जगह खुट्टी ठोकि देने छलै पाइप में। और यह आड़ि चू रहल छलै तऽ आड़ि पर माटि दऽ रहल। अखन ई नहि चिन्हबै कि फलना है या चिलना है, तखन नाना आ बाबा आइ ने काल्हि जेतै कतऽ, कोन बाप बचा लेतै। औतै ई सबटा चढ़ल है, देख रहल छै। ई छै पीएम विश्वकर्मा के ऑफिस और एहिमे हमरा छियै काम। हेलो, नमस्ते, नमस्कार, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा कऽ रहल छी बढ़िया से। तखन छी अपना बोरिंग पर। देखियौ बोरिंग पर की भऽ रहल है। अखन अपन मोटर लागि चुकल है और चलि रहल है खेत में पानि। तऽ चलू लऽ कऽ चलै छी खेत में और देखबै छी कतऽ पानि चलि रहल है। और आइ के पूरा दिन के ब्लॉग देखायब, कतऽ कतऽ जेबै सब कुछ देखायब आइ के ब्लॉग। अभी निकलि चुकल छै खेत के तरफ, चलू लऽ कऽ चल छी। बाकी ओहिसँ पहिले चलू देखबै छी एगो चीज। काल्हिए से चलि रहल है मोटर, लेकिन देखियौ की केलकै काल्हि। अभी देख रहल छै एतऽ से एतऽ तक एगो पाइप के कट्टा देने छियै और एगो सिसकी अइया, मतलब अइया जे है ई लकड़ी के खुट्टी बना कऽ ईटा देखियौ अखनियो राखल है अइया। अइया 3 जगह खुट्टी ठोकि देने छलै पाइप में। और अइया देखै छियै अइया नहि ठोकायल है तऽ ओन्नी जाके ठोकने, फेन पाइप में भूर कऽ देलकै। की बताओ, कुछ कुछ एहन दोगला सब है ने जकर बाते कुछ और है। आ उ दोगला सब अगर पकड़ा गेलै ने तऽ इहे कोदारि से पहिले छपटबै। तखन ई नहि चिन्हबै कि फलना है या चिलना है, तखन नाना आ बाबा सब याद दिला देबै एके दिन के मारि में। पाइप फाड़े के कतेक मजा आबे, एके दिन में निकालि देबै, खाली पकड़ा जाए एक बेर। अभी चलि एलियै अपन गेहूं खेत में और देख रहल छियै एका पानी चलि रहल है। ओहि कतका वाला काल्हे पटि गेलै और उम्हरो काल्हि पटलै आ एम्हरो पटलै और अभी एहिमे चलि रहल है। और एम्हर देख रहल छै ओतऽ आड़ि चू रहल छलै तऽ आड़ि पर माटि दऽ रहल है। बाकी गेहूं छलै एहिमे बहुत ज्यादा पातर, लेकिन आब धीरे धीरे खेत में भरि चुकल है। बाकी बहुत ज्यादा गुस्सा आबि रहल है जब एहन काम कऽ दे। कैला लगभग हम एनी टाइम खेते में छलियै, कनिक देर के लेल गेलियै ओनी की तब तक पाइप फाड़ि देलकै। पकड़ा जैतै तब तऽ ओकर सब व्यवस्था कऽ दैतियै एके दिन में। और आइ ने काल्हि जेतै कतऽ, कोन बाप बचा लेतै, औतै तऽ एतबे दूर। आ जहिया पकड़ि लेलियै सूदि समेत सब वसूल देबै। तऽ अभी ओहि खेत से चलि एलियै एम्हर और एम्हर इहो खेत में आब पानि दै के देख रहल छियै गहूँम पूरा कर में चलि आयल है। और सबसे पहिले जरूरी छलै एहिमे पानि दै के, लेकिन पाइप उम्हर जोड़ल छलै, कैला एक आदमी के उम्हर छलै पटबै के, तऽ उम्हर पाइप जोड़ल छलै तऽ कहलियै उम्हरे से पहिले पटा कऽ ताहिके बादे एहिमे जोड़ब। बाकी देख रहल छियै गहूँम के स्थिति केहन भऽ गेल है, एतेक चढ़लैया ने बनगदहा कि पूरा गेहूँ के जे ग्रोथ होबाक चाही ओ ग्रोथ नहि भऽ पेलै। देखबै छी कतेक चढ़ल है अहाँ सबके। ओहि सबमे जते जते मतलब छोट गहूँम बुझा रहल है ई सबटा चढ़ल है। देख रहल छियै नजदीक से, देखियौ पूरा पूरा ई घोरगदहा बुट्टी है केने, जतऽ जतऽ मतलब छोट छोट बुझा रहल है सबटा चढ़ल है। तऽ सगते एहने गहूँम छलै एकदम हरियर छै, जतऽ पतरायल बुझाइया सब गहूँम चढ़ल है। और एहि साइड से बनगदहा आबे है, देख रहल छियै खर है या नजदीक में और एही बीचे बीचे आबे है और पूरा एनी चढ़े है। और उम्हर देखियौ बगलो वाला के, बाकी हमर गेहूं तऽ चलि आयल है कर में, लेकिन एकर कर में नहि आयल है। तऽ देखियौ एकर गहूँम जे चढ़ल है पूरा, ओ सब देख रहल छै ई पूरा है बनगदहे चढ़ल है, एकदम खर है एतऽ नजदीक में। फेर एतऽ के बाद वाला खेत ओनहर बचल है, लेकिन एम्हर ई खेत हमर वाला और एकर दुनू के पूरा बुट्टी कऽ देने है। और एम्हर देख रहल छै मौसरी, आ मौसरी में ई सरसों आब पूरा पाकि चुकल है। आ एम्हर देखियौ नहि चढ़ल है गेहूं तऽ कते नीक लागि रहल है। एहि सब में देखै छियै जतऽ जतऽ मतलब छोट गहूँम देखा रहल यऽ सबटा चढ़ि चुकल है। और एहिमे आब पानि आइ से काल्हि तक में पड़ि जेतै पूरा में, बेसी उम्मीद आइये दिवा देबै। तब ओ खेत तब पटि गेलै और चलि एलियै मोटर बंद करै लए, मोटर बंद कऽ देलियै। और ओहिके बाद आब दोसर खेत में जोड़ल जा रहल है, तब ओहिमे चालू कऽ देबै मोटर, ताहिके बाद चलि जेबै घर। चलिए आब सीधा जा रहल छी घर और ओतऽ से निकलब राजनगर, ताहिके बाद अगाड़ी देखबै छी अगाड़ी के ब्लॉग में। तऽ अखन हम पहुँच गेल छी अपन फाउंडेशन पर और चलू चलै छी ऑफिस में और की काम है सब कुछ देखबै छी आइ के ब्लॉग में। सामने देख रहल छै अपन छै ऑफिस और ई छै पीएम विश्वकर्मा के ऑफिस और एमे हमरा छै काम। चलू देखे छी आइ के की काम छै। बाकी सामने बैठल छै रवि सर जे अखन कर रहल छै ओटीपी वेरिफिकेशन और एम्हर छै अपन काम आइ के कॉलिंग के। देख रहल छै लिस्ट, बस एहि लिस्ट से सबके कॉल कऽ कऽ एतऽ ट्रेनिंग के लेल बजबऽ के। तऽ फटाफट चालू करै छी कॉलिंग के काम और ओहिके बाद अहाँ सबसे मिलै छी फेर अगाड़ी अगाड़ी की होइ है सब कुछ देखबै छी आइ के ब्लॉग में। तऽ फाइनली आइ के पूरा काम भऽ गेलै खत्म और जा रहल छी घर। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में।